जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि बहुत नीक होयब अहाँ सब। जँ अहाँ सब पी के सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै आ सङ्गे सङ्ग घंटीवला बटनके सेहो दबा लेब ताकि सभटा वीडियोके नोटिफिकेशन सबसँ पहिने अहाँ लग अहाँ तक पहुँचै। तऽ देखियौ, आजुक जे हम ई वीडियो लऽ के आयल छी ओ अछि B P S C, P P S C civil, B P S C civil जे 77वीं एग्जाम जे भेल रहै 77वीं, तऽ ओ एग्जामके जे छै से ऑप्शनल मैथिली जे अछि, मैथिली भाषा आओर साहित्य, मैथिली भाषा आओर साहित्य, ओकर हम ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ के आयल छी, ओकर आंसर की लऽ के आयल छी कि आंसर की। तऽ जे गोटे 77वींके एग्जाम देने छियै ओ अहाँ मुख्य परीक्षा ओकर आंसर की अछि देख लियौ। हालाँकि विलम्ब भऽ गेल, बेसी समय लागि गेल, हमरा लग देरसँ ई पहुँचल। तऽ देखियौ, आब हम विलम्ब नहि करी। तऽ ई ऑप्शनल मैथिली भऽ गेल लैंग्वेज, ठीक छै। सुधांशु शेखर चौधरीके कृति अछि, तऽ हम एहिमे जे ऑप्शन देल गेल अछि चारिटा ओ हम नहि बाजब। आओर देखियौ, हम विवेचनो नहि करब। हम विवेचन करब तऽ बहुत पैघ वीडियो भऽ जायत, तऽ तैँ लऽ के मात्र हम आंसर की बतबै छी आओर ऑथेंटिक अहाँके आंसर की भेटत। हम बहुत एकर जे क्वेश्चनपर हमरा डाउट रहै ओकरा हम ताकि ताकिके हम ओ आंसर एहिठाम लौलहुँ। तऽ देखियौ, सबसँ पहिने सुधांशु शेखर चौधरीके कृति अछि, तऽ ए भऽ गेल ई बताह संसार। दोसर ऑप्शन भऽ गेल अहाँके, दोसर प्रश्न भऽ गेल, सत्य अहिंसा करुणा मैत्री प्रेमक पाठ पढ़ैत रहै छी, ई पाँति कोन कविताक अंश थिक? ई पाँति कोन कविताक अंश थिक? तऽ सनातन पुरुषसँ, ऑप्शन अहाँके डी भऽ गेल। तेसर भऽ गेल, डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश मैथिली साहित्यक आधुनिक काल मानैत छथि, तऽ 1860सँ अर्धपर्यन्त, ठीक छै, 1860सँ अर्धपर्यन्त। तऽ देखियौ, चारिम भऽ गेल, मैथिली लोकगीत पोथीके रचनाकार छथि, तऽ अनिमा सिंह, अनिमा सिंह भऽ जायत ऑप्शन बी। पाँचम भऽ गेल, कनि हम फास्ट कऽ दै छी, पाँचम भऽ गेल, नैका बनिजारा पुरस्कृत अछि, तऽ साहित्य अकादमीसँ, ऑप्शन डी भऽ जायत। छठा देखियौ, दत्तवती, दत्तवती कोन विधाके रचना थिक? तऽ महाकाव्य आ सुरेन्द्र झा सुमन एकर रचनाकार छै। सातम भऽ गेल, सन्यासीमे कथा वस्तु अछि, तऽ ऑप्शन ए भऽ जायत पौराणिक। आठम भऽ गेल, समस्त आर्यावर्तक सामाजिक जीवनमे संगीतक बड़ उच्च स्थान अछि, नृत्य ओ गीत प्रायः प्रत्येक उत्सवक हेतु आवश्यक कहल अछि, परन्तु मिथिलाके जनजीवन तऽ संगीतमय अछि। ई के कहने छै? याद रखब, ई कथन थिक, तऽ ई कथन थिक अहाँके प्रोफेसर रमानाथ झाके। किनकर? प्रोफेसर रमानाथ झाके। नाम देखू, 2018के ईस्वीके साहित्य अकादमी युवा पुरस्कार प्राप्त कयने छथि? तऽ ऑप्शन अहाँके डी भऽ जायत, उमेश पासवान। दसम देखियौ, दसम भेल मध्यकालमे प्रबन्ध काव्यक श्री गणेश भेल मनबोध द्वारा। कृष्ण जन्म जे रचना छै ओ मनबोध द्वारा भेल छै प्रबन्ध काव्यके, जेकि महाकाव्यके अन्तर्गत अबै छै। 11 भऽ गेल तऽ एतऽ 11 देखियौ, 11 भऽ गेल भीमनाथ झाके, भीमनाथ झाके विविधामे संकलित निबंधक संख्या अछि। तऽ ई अहाँके 18 टा अछि, ऑप्शन ए भऽ गेल 18 टा। 12 देखू, प्राचीन मैथिली साहित्यक रूपरेखा लिखने छथि? तऽ रमानाथ झा, ऑप्शन अहाँके बी भऽ जायत, रमानाथ झा। 13 भऽ गेल मैथिली पत्रकारिताक इतिहास ग्रंथ अछि? तऽ आलोचनाक, आलोचनाके विधा पूछि रहल छै। 14 भऽ गेल भाषा थिक? तऽ भाषा भऽ गेल अहाँके ऑप्शन डी, विचार विनियमक माध्यम। ठीक छै। 15 भऽ गेल, 15 भोला लाल दास द्वारा लिखित निबंध अछि? तऽ देशक दास्ता, ऑप्शन सी भऽ जायत। 16 भऽ गेल वर्ण रत्नाकरमे ऋतु वर्णा अछि? तऽ ई अहाँके चतुर्थ कलोलमे, चारिम कलोलमे भऽ जायत, ऑप्शन अहाँके डी भऽ गेल। 17 भऽ गेल मनोरथ नाटकक लेखक छथि? तऽ भाग्य नारायण झा, ऑप्शन सी भऽ गेल। 18 देखू, 18 भऽ गेल उनटा पालमे संकलित हास्य रसक कवि छथि? तऽ डॉक्टर चंद्रनाथ मिश्र अमर अहाँके भऽ गेल। ठीक छै। 19 भऽ गेल डॉक्टर ग्रियर्सन अनुसार मैथिलीके विभिन्न बोली अछि? तऽ छओटा, ऑप्शन सी भऽ गेल। 20 देखू, चित्रामे संकलित कविता, चित्रामे कविता संकलित अछि 28टा, ऑप्शन बी भऽ गेल। 21 देखू, लोक विधि आ लोक विधि ओ वेद विधिमे जेहन अन्तर छल से आरम्भहिसँ साहित्यहुक क्षेत्रमे छल। कोनो युगमे शिष्ट ओ परिनिष्ठित साहित्य परिनिष्ठित परिनिष्ठित साहित्यसँ भिन्न जे रचना होइछ से ओहि युगक लोक साहित्य कहबैत अछि। तऽ ई अहाँके 21के भऽ गेल डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश, ऑप्शन अहाँके ए भऽ गेल। 22 देखू, 22 भऽ गेल पटना विश्वविद्यालयक मैथिली डेवलपमेंट फंडसँ प्रकाशित भाषा गीत संग्रह क सम्पादक छथि? तऽ प्रोफेसर रमानाथ झा। ई हम अहाँके पढ़ौनियो रही, शायद हम यूट्यूबो पर ई क्लास अहाँके देने छी आ नेवारी नाटकमे देखबै, ओतऽ हम बतौने छी एहिमे। 23 भऽ गेल मैथिली जासूसी उपन्यास कोबरा गर्लके उपन्यासकार छथि? मणिपदम, ब्रजकिशोर वर्मा मणिपदम, 23के भऽ गेल। 24 देखू, 24 भऽ गेल यात्री जी, यात्री जी के कृत परम सत्यमे महिमाके बरबान कयल गेल अछि? तऽ एकर अहाँके भऽ जायत राजनेताके, ऑप्शन डी भऽ गेल। 25 देखू, यदि मिथिला ओ मगधमे सांस्कृतिक सम्बन्ध स्थापित रहैत तऽ ई दुनू भाषा कोना एक भाषाके उपभाषा रहैत? ई अहाँके कथन किनकर छै? तऽ डॉक्टर सुनीति कुमार चटर्जीके, ऑप्शन डी भऽ गेल। सुंदरकांड विभाजित अछि तऽ ई अहाँके 5 अध्यायमे, ऑप्शन अहाँके 5 अध्याय भऽ जायत, ऑप्शन बी भऽ गेल। 27 देखू, 27 घटना विकास ओ परिस्थिति निर्माणमे पंठ जीवन। जीवन झा एहि नाटकमे अपन जाहि नाटकीय कौशलक परिचय देलनि अछि से ओहि युगमे सर्वथा दुर्लभ छल। यैह थिक सुन्दर सुन्दरक सुन्दर संयोगक विशिष्टता। ई के कहने छथि अहाँके? ई कहने छथि डॉक्टर मायानंद मिश्र। मायानंद मिश्रके जे इतिहास पढ़बै ने ओहिमे अहाँके पूरा डिटेल अहाँके भेटत। 2000 अहाँके 14 के अप टू डेट छै मायानंद मिश्रके इतिहास। 28 देखू, आरसी प्रसाद सिंह, आरसी प्रसाद सिंह के कोन काव्य संग्रह पर साहित्य सॉरी कोन काव्य संग्रह पर विद्यापति पुरस्कार भेटल छनि? तऽ हिनका जे छै अहाँके सूर्यमुखी पर, सूर्यमुखी पर विद्यापति पुरस्कार जे छै मैथिली अकादमीसँ भेटल यऽ, मैथिली अकादमीसँ भेटल यऽ, ठीक छै। 29 देखियौ, आधक आध आध दिठी अंचल जब धरि पेखल कान, ई पाँति अलंकार अछि तऽ ई अहाँके वृत्या अलंकार भऽ जायत, वृत्या अलंकार भऽ जायत। 30 देखियौ, पारिजात हरण में कतेक भाषा के प्रयोग भेल यऽ? तऽ 3टा भाषा के प्रयोग भेल यऽ, ऑप्शन डी भऽ जायत। 31 भऽ गेल, मैथिली भाषा भारतक अतिरिक्त कोन देश में बाजल जाइछ? तऽ नेपाल में, ऑप्शन ए भऽ जायत। 32 देखू, नातिक पत्रक उत्तर पुरस्कृत अछि तऽ साहित्य अकादमीसँ, ऑप्शन डी भऽ गेल। 33 देखू, प्रदीप बिहारीके पोथी थिक तऽ प्रदीप बिहारीके पोथी कोन अछि? सरोकार, ऑप्शन बी भऽ गेल। 34 भऽ गेल, महाकवि विद्यापति काल मिथिला ओ मैथिलीक लेल स्वर्णकाल थिक। वस्तुतः मैथिली साहित्यक आदिकाल स्वर्णकाल थिक, ठीक छै। तऽ ई कथन के कहने छथि? ई 34 के इहो कहने छै अहाँके मायानंद मिश्र। मायानंद मिश्र इतिहासमे अहाँ देख सकै छी, ऑप्शन सी भऽ गेल। तकर बाद अहाँ एतऽ देखियौ, कतोक कतोक दिवस जखन बीत गेल हरिपुन हथगर गोरगर भेल, ई चौपाई कोन अध्यायमे अछि? याद रखब, ई चौपाई कोन अध्यायमे अछि? तऽ ई अहाँके 4म अध्यायमे अछि, ऑप्शन अहाँके डी भऽ गेल। 36 देखू, मार्कंडेय प्रवासी के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि तऽ अगस्त्यायन पर, ऑप्शन बी भऽ जायत, महाकाव्य छै। 37 देखियौ, गंगापुत्र कोन विधा के रचना थिक? तऽ कथा संग्रह, ऑप्शन डी भऽ गेल। 38 देखू, 38 अहाँके भऽ गेल, मैथिली साहित्यके लोकप्रिय बनेबामे प्रोफेसर हरिमोहन झाके कन्यादानके बड़ महत्वपूर्ण स्थान अछि। एहिसँ मैथिली भाषा भाषी शिक्षित जन समुदायक जतबा मनोरंजन भेल ततबा मैथिली साहित्यक कोनो अन्य कृतिसँ नहि। कोन इतिहासकार कहने छनि? तऽ डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश कहने छनि। 39 भऽ गेल, यात्री जीक कविताक शीर्षक थिक तऽ परमिट साड़ी, ऑप्शन बी भऽ गेल। 40 देखू, 40 भऽ गेल, उगना रे मोर कतऽ गेला, ई एहि गीतक शीर्षक अछि तऽ ई अहाँके गीत गौरी सहित हर पृथु आस अछि। 41 देखू, वैद्यनाथ मिश्र यात्री जी के कवि छथि, वैद्यनाथ मिश्र यात्री जी कवि छथि यथार्थवादी, ऑप्शन ए भऽ गेल। 42 देखू, भाषा वैज्ञानिक डॉक्टर सुनीति कुमार चटर्जी के जन्म भेल छनि तऽ 1890 ईस्वीमे, ऑप्शन बी भऽ गेल। 43 भऽ गेल, भाषा विज्ञानक दृष्टिसँ, भाषा विज्ञानक दृष्टिसँ मैथिली एवं भोजपुरीमे जाहि तरहक समानता भेटैछ ओ थोड़ बहुत आनो आधुनिक भाषामे अछि, ई कहब छनि, तऽ ई अहाँके कहब छनि, देखियौ छै से अहाँके एकर ऑप्शन हमरा नहि जानकारी यऽ, एकर ऑप्शन हमरा लग एखन जानकारी नहि यऽ। चलू एकर हमरा लागि रहल यऽ दुर्गानाथ झा श्रीश हैत, जेकि ऑप्शनमे नहि देल गेल यऽ, मुदा दुर्गानाथ झा श्रीश होबाक चाही। से एकर हम अहाँके डिस्क्रिप्शनमे अहाँके कमेंट सेक्शनमे जे छै से हम अहाँके डालि दै छी। 44 देखू, उगैत सूर्यके प्रणाम लिखने छथि, तऽ उगैत सूर्यके प्रणाम लिखने छथि अहाँके आर सी प्रसाद सिंह भऽ गेल, R C Prasad Singh, option B भऽ गेल। 45 देखू, भाषाक ऐतिहासिक विकासक्रम कतऽ पद्धतिसँ अध्ययन कयल गेल अछि, यानी कोन पद्धति हेतै, एतऽ कोन पद्धतिसँ अध्ययन कयल गेल अछि, तऽ तुलनात्मक, तुलनात्मक ऑप्शन ए भऽ जायत। मिस बिजलीक भाषण शीर्षक कोन पोथीमे अछि? द्विरागमनमे, हरिमोहन झाके जे रचना छै द्विरागमनमे, ऑप्शन ए भऽ जायत। 47 भऽ गेल, कृष्ण जन्म महाकाव्यमे अध्याय अछि तऽ 18 टा, ऑप्शन बी भऽ गेल। 48 भऽ गेल, विद्यापतिक शिव सिंह निबंध लिखने छथि प्रोफेसर रमानाथ झा, ऑप्शन सी भऽ गेल। 49 भऽ गेल, साँझक गाछ, साँझक गाछक लेखक छथि राजकमल चौधरी, ऑप्शन डी भऽ गेल। 50 भेल, पहिलहि कुल तूल सम उड़ल जाकर बेनुक फूके, पहिलहि, पहिलहि कुल तूल सम उड़ल जाकर बेनुक फूके, एहि पाँतिमे अछि, एहि पाँतिमे पूछि रहल छै, तऽ ई अहाँके उपमा अलंकार भऽ जायत, ऑप्शन बी भऽ गेल उपमा अलंकार। सामाक पोतीक लेखक छथि तऽ पंडित गोविन्द झा भऽ जायत, ऑप्शन बी भऽ गेल। न्याय भवन कचहरी नाम सब अन्याय भरल तेहि ठाम, एहि पाँतिमे चित्रण भेल अछि तऽ यथार्थ चित्रण भेल यऽ, ई चन्दा झाके पाँति छै अहाँके। 53 देखियौ, 53 भऽ गेल, चाणक्य महाकाव्यमे कतेक सर्ग विभक्त अछि? तऽ 11 भऽ गेल, ठीक छै, 11, ऑप्शन अहाँके ए भऽ गेल 11। 54 देखू, राग तरंगिणीमे कविक पद संकलित अछि, यानी राग तरंगिणीमे कतेक कवि छै? तऽ 29 टा कविके पद संकलित यऽ, ऑप्शन बी भऽ गेल। 55 देखू, वैद्यनाथ मिश्र यात्रीके जन्म भेलनि तऽ 1911मे, ऑप्शन डी भऽ गेल। 56 भऽ गेल, 56 वामन पोथी छत्री तीर, ई पाँति थिक, तऽ ई अहाँके लोकोक्ति भऽ गेल, ऑप्शन बी भऽ गेल। 57 भऽ गेल, भू परिक्रमाक रचना विद्यापति कयलनि तऽ महाराज देव सिंह के आज्ञासँ, ऑप्शन अहाँके सी भऽ गेल। 58 देखू, 58 हमरा लग रहब कोन विधाके पोथी थिक? तऽ उपन्यास भऽ गेल, ऑप्शन सी भऽ गेल, प्रभास कुमार चौधरीके छै। 59 भऽ गेल, विजेता विद्यापति कोन प्रकारक नाट्य नाटक थिक? तऽ विजेता विद्यापति अहाँके भऽ जाइया 59। ई अहाँके ऐतिहासिक भऽ जायत। विद्यापति ऐतिहासिकमे अबै छै ने, ऐतिहासिक भऽ जायत, ऑप्शन बी भऽ गेल। 60 भऽ गेल, अलंकार दर्पणक रचयिता छथि तऽ कविवर सीताराम झा, ऑप्शन ए भऽ गेल। 61 देखू, मैथिली साहित्यमे जे कोनो भाव शिल्प विषयक नवीनताक आरम्भ भेल से चन्दा झासँ, एहि सभक हेतु हुनक नवीनतावी दृष्टि सहे प्रेरक छल। इतिहासकार कहने छै, यानी कोन इतिहासकार कहने छनि तऽ दुर्गानाथ झा श्रीश, ऑप्शन बी भऽ गेल। 62 भऽ गेल, 62 देखियौ, 62 भऽ गेल, मेघ यामिनी चललै कामिनी पिहिर नील निचोड़ रे, एहिमे पाँतिमे वर्णन भेल या तऽ अभिसार, ऑप्शन बी भऽ गेल। 63 देखू, मिथिला भाषा रामायणके प्रकाशन भेल या 1892 में, ऑप्शन बी भऽ गेल। 64 देखू, कविवर चंदा झा के जन्म भेलनि 1831 में, ऑप्शन ए भऽ गेल। ऋतु गीत कहल जाइत अछि, ऋतु गीत कहल जाइत अछि तऽ ई अहाँके चेतावर भऽ गेल, ऑप्शन बी भऽ गेल। 66 देखू, मैथिलीके उत्पत्ति भेल यऽ तऽ मागधी अपभ्रंश, ऑप्शन डी भऽ गेल। 67 देखियौ, उसरल जग भरि शिशिर पसार बसल सरस ऋतुपति बनिजार, ई पाँति थिक तऽ ई पाँति अहाँके उषाहरणसँ लेल गेल अछि, ऑप्शन अहाँके डी भऽ जायत। 68 देखू, केश छता जकाँ माथ हता जकाँ, एहि पाँतिके रचनाकार छथि तऽ एहि पाँतिके रचनाकार छै कविवर सीताराम झा भऽ जायत अहाँके, कविवर सीताराम झा। केश छता 59 देखियौ, 69 देखियौ, 69 मरीचिका उपन्यासक लेखक छथि तऽ डॉक्टर वीणा ठाकुर, नहि मिस्टेक भऽ गेल अहाँके, मरीचिकाके अहाँके ऑप्शन बी भऽ गेल, लिली रे के, लिली रे, ऑप्शन बी भऽ गेल। 70 देखियौ, अपूर्व रसगुल्ला कविता संग्रह अछि तऽ हम कहने रही अहाँ सबके मिठाईके नाम जखने याद रहत काशीकांत मिश्र मधुप भऽ जायत, पंडित काशीकांत मिश्र मधुप। It उघनी, उघनी, it उघनी जे छै, ईट, ईट उघनी, ईटा जे उघै छै, it उघनी के लेखक छथि तऽ रविन्द्रनाथ ठाकुर, ऑप्शन बी भऽ गेल। 72 देखू, बसात नाटकमे चित्रण भेल अछि तऽ नवीन युगक आदर्शक, ऑप्शन डी भऽ गेल। आधुनिक कालक कविता के विशेषता थिक तऽ छंद मुक्त भऽ गेल, ऑप्शन डी भऽ गेल। 74 देखियौ, 74 आ जे छै से आचार्य रमानाथ बाबू अत्यंत महत्वपूर्ण ओ विशिष्ट उपलब्धि थिक। हुनक विस्तृत आलोचना साहित्य ओ व्यापक रूपे गवेषणात्मक अनुसंधान कार्य जे विभिन्न पत्र पत्रिका पुस्तक सभक भूमिका में तथा प्रबंध संग्रह ओ निबंधमाला में संकलित अछि। ई अहाँके कहने छनि तऽ ई अहाँके के कहने छथि? ई अहाँके मायानंद मिश्र कहने छनि। के? मायानंद मिश्र। मायानंद के मिश्र से अहाँके बहुत पोथी अहाँ पूछि रहल यऽ क्वेश्चन सब, तऽ अहाँ सब मायानंद मिश्र के इतिहास आगामी अहाँ तैयारी में ओकरा सेल्फ स्टडी में राखि सकै छी। करेंट में छै अहाँके मायानंद मिश्र के। तऽ देखियौ 75 देखू, 75 भऽ गेल। कवि के काव्य प्रबंध पूर्व रंगक संगीतक इंगित पर नहि, छंदबंधक उन्मुक्त वातावरण में विकसित लक्षित होइत अछि। एहि दृष्टिये आधुनिक मैथिली पर जतेक प्रभाव ज्योतिरीश्वर विद्यापति नहि, गोविन्ददासक रामदासक नहि, उमापति नन्दीपतिक नहि, ततेक मनबोधक पड़ल अछि। ई के कहने छनि? तऽ ई अहाँके कहने छनि प्रोफेसर सुरेंद्र झा सुमन कहने छनि। के कहने छनि? सुरेंद्र झा सुमन। भुस्साक आगि जकाँ, भुस्साक आगि जकाँ नहु नहु जरै छी मने मने हमहूँ, ई पाँति लिखने छथि। तऽ ई पाँति अहाँके यात्री जी लिखने छै, वैद्यनाथ मिश्र यात्री जी। 77 देखियौ, पुरुष परीक्षा के अनुवादक छथि कविवर कवीश्वर चंदा झा। कवीश्वर चंदा झा ऑप्शन डी भऽ गेल। शिक्षा निबंध लिखने छथि तऽ ऑप्शन अहाँके सी भऽ गेल, म म मुकुंद झा बख्शी भऽ गेल, ऑप्शन सी भऽ गेल। शिक्षा जे छै से हमरा लगैया बिहार स्टेटके सिलेबस सेहो यऽ, ठीक छै। 79 देखियौ, आवेश रानी उपन्यासक पात्र छथि तऽ कन्यादानमे जे छै से ऑप्शन नंबर अहाँके डी भऽ गेल, कन्यादानमे। स्वरगंधाक रचनाकार छथि तऽ राजकमल चौधरी, ऑप्शन सी भऽ गेल। 81 देखू, हमरा साहित्यमे नवीनता यह आनल ओ प्रगतिवादक यह प्रवर्तक थिका, ई पाँति भुवनेश्वर सिंह भुवन के संदर्भमे लिखने छथि। तऽ ई अहाँके के लिखने छथि? ई अहाँके ई मायानंद मिश्र, मायानंद मिश्र अहाँके लिखने छै, ऑप्शन सी भऽ गेल। 82 देखू, बाजि उठल मुरली लिखल गेल अछि। तऽ बाजि उठल मुरली अहाँके जे छै से उपेंद्र ठाकुर मोहन, ऑप्शन बी भऽ गेल। 83 देखू, उचित वक्ता, उचित वक्ता कथा संग्रह पुरस्कृत अछि तऽ साहित्य अकादमी, ऑप्शन सी भऽ जायत। अतीत साहित्य अकादमीसँ पुरस्कृत भेल अछि तऽ 1987मे, 1987मे ऑप्शन ए भऽ जायत। 85 भऽ गेल, विवेकानंद चौधरी पात्र अछि तऽ विवेकानंद चौधरी जे छै से आकाश गंगाके पात्र अछि, ऑप्शन अहाँके सी भऽ गेल। 86 देखू, बौद्ध गान ओ दोहा कोशके अन्वेषण भेल तऽ 1916 ईस्वीमे, ऑप्शन ए भऽ जायत। 87 देखू, तार कोना पठाओल गेल शीर्षक कोन पोथीमे अछि? तऽ कन्यादानमे, ऑप्शन बी भऽ जायत। 88 भेल, भारोपीय भाषा परिवारक विभक्त विभक्त हेतै, विभक्त अछि यानी बाँटल अछि, मुदा टाइपिंग मिस्टेक छै, तऽ ई अहाँके 10 भऽ जायत। देखियौ ओना तऽ अलग अलग छै, अहाँके जते भी भाषा विज्ञान पोथी पढ़बै तऽ अलग अलग छै, कतहु 12 छै, कतहु 10 छै, मुदा एहिमे ऑप्शनमे अहाँके 10 देल गेल यऽ, 18 छै, 10 देल गेल अछि, 10 भऽ गेल अहाँके ऑप्शन 10 मानू। 79 89 देखियौ, समालोचनाके लेखक छथि तऽ समालोचनाके लेखक अहाँके सुधांशु शेखर चौधरी भऽ जायत। अहाँके समालोचनाके जे छै लेखक अहाँके देखियौ समालोचना जे छै से ओना कएटा छै, मुदा सुधांशु शेखर चौधरी अहाँके UGC नेटमे समालोचनामे सेहो अबै छनि, तऽ तैं लऽ कऽ जे छै से समालोचना पोथी जे सुधांशु शेखर चौधरीएके यऽ, एकरा हम 90% मानब, 100% नहि, एकरा देख लेब अहाँसभ। 90 देखियौ, कनक भूधर शिखरी वासिनी चंद्रिका चय चारू हासिनी, एहि पाँतिमे चंद्रिका चय चारूमे अलंकार अछि, तऽ एहिमे अहाँके भऽ गेल उपमा अलंकार भऽ गेल। की भऽ गेल? उपमा अलंकार, ऑप्शन ए भऽ गेल। 81 देखियौ, 91, 91 भऽ गेल ओकरा आंगन 12 मासा विद्या थिक, तऽ ई नाटक भऽ गेल, ऑप्शन ए भऽ गेल, मलंगिया के छै। 92 देखू, आधुनिक मैथिली साहित्यमे प्रबंध काव्यक रचनाक परंपरा स्थापित करबाक श्रेय देल जाइत अछि, तऽ किनका देल जाइ छै? तऽ हम कवीश्वर चंदा झा के मानब, ठीक छै, ऑप्शन डी भऽ गेल। कवीश्वर चंद्र के, चंद्र देने छै, ओना चंदा झा कवीश्वर देने छै, वएह चंदा झा, चंद्र हुनकर मूल नाम भऽ गेलनि। 93 देखियौ, मिथिलांचलमे 1909 ईस्वीमे पहिल साप्ताहिक रूपमे पत्र पत्रिका पत्र प्रकाशित भेल छल, ओ पत्रिका छल, तऽ मिथिला मिहिर भऽ जायत, ऑप्शन ए भऽ गेल, मिथिला मिहिर। 94 भाषोत्पत्तिक धातु सिद्धांतक प्रवर्तक छथि, तऽ मैक्स मूलर, ऑप्शन बी भऽ गेल। 95 देखू, आलोचक 3टा गुण सर्वमान्य अछि, सहृदयता, विस्तृत ज्ञान ओ निष्पक्षता। एहि तीनू गुणक दृष्टिए प्रोफेसर रमानाथ झा के स्थान आलोचकक कोटिमे अग्रगण्य अछि। ई कथन इतिहासकार थिक, तऽ दुर्गानाथ झा श्रीशके। 96 भऽ गेल, जिंदगी भरि जे अमृत मंथन करै पाती अछि, तऽ ई अहाँके पाती कविके स्वपन शीर्षक कवितासँ लेल गेल अछि। 97 सम्पादकीय रूपमे निबंधक प्रारंभिक स्वरूपक दर्शन होइत अछि म म महामहोपाध्याय मुरलीधर झा मोद क सम्पादकीयमे। एहिमे समसामयिक समस्या पर विचार व्यक्त कयल गेल उपहास व्यंग्य शैलीमे सुधारवादी दृष्टिसँ निष्पन्न एहि गद्यांश कोन इतिहासकारक मत अछि? तऽ दुर्गानाथ झा श्रीश, ऑप्शन डी भऽ गेल। मानक मैथिली बाजल जाइत अछि, तऽ ऑप्शन बी भऽ गेल, दरभंगा, एतऽ झा लिख देने छै, टाइपिंग छै, आ मधुबनी, आ मधुबनी हेतै या ओ मधुबनी, ठीक छै, या आओर मधुबनी। 99 भऽ गेल, प्रबोध नारायण सिंह मैथिली नाट्य जगतक एकटा परिचित नाम अछि। हिनक एकांकी हाथीक दाँत छद्म चरित्रक पर्दाफाश करैत अछि। नेताजी समाजमे एकटा एहन लोक अछि जकर 2टा चरित्र छैक, एकटा देखब वाला आ दोसर जीव वाला। तऽ देखियौ, एकर जे आंसर जे छै, उपयुक्त गद्यांश कहल गेल अछि, तऽ ई अहाँके प्रबोध नारायण सिंह के लेल छै, मुदा के कहने छै, तऽ कनि हम एहिपर कन्फ्यूजन छी, आओर ज्यादा हमरा उम्मीद लागि रहल यऽ कि उषा किरण खान कहने हेतनि, मुदा एकर हम ऑथेंटिक जवाब नहि देब, हमरा नहि जानकारी यऽ, नहि हम एखन एकरा देखलहुँ। 100 भऽ गेल, साहित्यक मर्यादाके निबंधकार छथि, तऽ एकर भोला लाल दास भऽ जायत, भोला लाल दास, ऑप्शन ए भऽ गेल। तऽ आब वीडियो समाप्त भेल, धन्यवाद।